तऽ आब अहाँ आगाँ कथी लऽ कऽ पढ़बै सब्जेक्ट? अहाँके अगला सब्जेक्ट की रहत इंटर मे? हमर तऽ मोन छलै आर्ट्स लेबऽ के, लेकिन हमरा गाँव के प्रथा छै एगो चलल जे जे बच्चा फर्स्ट डिवीजन से पास हेतै, ओकरा साइंस लेबऽ के छै। वएह प्रथा के हमरा आगाँ लऽ जाय घीच के, एहि दुआरे हमरा साइंस लेबऽ पड़ल। अच्छा, मतलब जे पूर्वज से चलैत एलै, ओहि प्रथा के अहाँ खत्म नहि करबै और अहूँ जे छै से साइंस लऽ कऽ पढ़बै, जे मैट्रिक में फर्स्ट डिवीजन से पास केलियै। हँ। तऽ ई कहू जे साइंस लेबै अहाँके, तऽ साइंस के बारे मे किछु कहियौ दू लाइन। साइंस की होइ छै, साइंस में कोन कोन सब्जेक्ट होइ छै, सएह कहियौ। अगर हमरा आबिते तऽ 10मा में छापि कऽ थोड़े पास होइतियै हम। अरे, ई कहू जे आगा अहाँ बनऽ की चाहै छी? साइंस लऽ कऽ जे पढ़बै, तऽ अहाँ बनऽ की चाहै छी, से कहू। आगा? हँ। एखन हम मोबाइल देखैत रहै छी तऽ हमरा रील्स में बेसी यूपीएससी, बीपीएससी वाला अबैत रहैया। हम मोन करे हम एगो बनि जाय। यूपीएससी, बीपीएससी निकालऽ के मोन करैया? हँ। तऽ एकर तैयारी बड़ा हार्ड होइ छै, अहाँ करबै कि नहि तैयारी? रील्स देख देख के करबै तैयारी। तऽ आब अहाँ आगाँ कथी लऽ कऽ पढ़बै सब्जेक्ट? अहाँके अगला सब्जेक्ट की रहत इंटर मे? हमर तऽ मोन छलै आर्ट्स लेबऽ के, लेकिन हमरा गाँव के प्रथा छै एगो चलल जे जे बच्चा फर्स्ट डिवीजन से पास हेतै, ओकरा साइंस लेबऽ के छै। वएह प्रथा के हमरा आगाँ लऽ जाय घीच के, एहि दुआरे हमरा साइंस लेबऽ पड़ल। अच्छा, मतलब जे पूर्वज से चलैत एलै, ओहि प्रथा के अहाँ खत्म नहि करबै और अहूँ जे छै से साइंस लऽ कऽ पढ़बै, जे मैट्रिक में फर्स्ट डिवीजन से पास केलियै। हँ। तऽ ई कहू जे साइंस लेबै अहाँके, तऽ साइंस के बारे मे किछु कहियौ दू लाइन। साइंस की होइ छै, साइंस में कोन कोन सब्जेक्ट होइ छै, सएह कहियौ। अगर हमरा आबिते तऽ 10मा में छापि कऽ थोड़े पास होइतियै हम। अरे, ई कहू जे आगाँ अहाँ बनऽ की चाहै छी? साइंस लऽ कऽ जे पढ़बै, तऽ अहाँ बनऽ की चाहै छी, से कहू। आगा? हँ। एखन हम मोबाइल देखैत रहै छी तऽ हमरा रील्स में बेसी यूपीएससी, बीपीएससी वाला अबैत रहैया। हम मोन करे हम एगो बनि जाय। यूपीएससी, बीपीएससी निकालऽ के मोन करैया? हँ। तऽ एकर तैयारी बड़ा हार्ड होइ छै, अहाँ करबै कि नहि तैयारी? रील्स देख देख के करबै तैयारी।